खराब भऽ गेल लेकिन सलवा तऽ नहि भेल। बुझाइया सेठ साहेब घरे चलि एलै। आइ तऽ एकरा बढ़िआँ से क्लास डेढ़वा रे बेटा डेढ़वा रे बढ़िया देखै छी तऽ सवा घरे में एक बेर में जे हमरा बात बुझलितै तऽ सूरज एनी सवनी उगलैतै गे डेढ़वा सोना। अहाँ बाबू बाबूजी ओते बनि लायब केना डिरियाइ छियै? रे केहन संस्कार भरल छै एकरामे। हमरा तू बहिन बना देले कतया रे बेटा डेढ़वा रे अतया अतया आओ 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 राजा बैठ। बोलो ने बाबू। रे बैठ ना बड़ा सा जरूरी बात बात ई छै रे बा रे बेटा रे अपने हाथ से तोरा कते दिन खुआइयो हैं? आब हमर हाथ काज नहि करै छै। सोचलिए कि तोरा विवाह क क आ पुतहुआ हाथ के खेतो। बाबूजी तोहर मति उति भ्रष्ट भऽ गेल छौ की? हमर उमेर या किन्ता बियाह करऽ के? तोहर उमेर नहि छौ बियाह करऽ वाला? नहि। अच्छा विवाह करऽ वाला नहि छौ? देखऽ मे नहि लगै छौ? साला रे तोरा बियाह करवा उम्मीद नहीं पुजल छौ लेकिन रे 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 बियाह ल कनिया पसाले तू नहीं मारै जब बियाह करब हैं? ओ के कहू के एहन बात हम कहाँ केकरो पर लाइन मारै छियै? साले साले तू नहीं लाइन मारै छी ताले केना केना हमरा महिला भका एगो पंडित जी के बेइज्जती कर देलकै हैं? रे साले हैं? ओ 10 ठिमन बसतै की रहत हमर इज्जत? बोल न बोल न साले सांप काटि लेलकौ हैं? ओ बाबू गलती भऽ गेल आइ दिन से हम नहि केकरो पर लाइन मारबै बाबू। उठ पहिले तू साला नहीं कुछ कहै छी तऽ मन बहसैया। ओहि दिन के बाद जे एहन हरकत देखलियौ तऽ साले गोली मारि देबऽ गोली। चल बर्तन मैच बर्तन साले खाली खाइया भरि दिन घुमैया तोरी भाड़ा के। गे बेटी गे कैला रुसल छे कहू? कैला रुसल छियै? कैला रुसल छी तोरा नहि हो के मालूम? कहबे तब ने बुझबै। उ जेहने एलो ओहि दूरा पर तेहने ओकरा ओतऽ से भगा। गे अइलै या बड़ नीक ओकरा से बात कहबै कोनो बात विचार होतै तब की अइलै या भगा देबै की सोचतै कहतै ना। तोरा बड़ डर लगै हो ओकरा से नहि? एना कर न ओकरे राख आ हमही निकलि जाइ छियौ घर से। गई बेटी गई जते तोरा बात कहने हो नै सबके हिसाब लेबै ओकरा से। तू कैला घबराइ छे? हम छी नै। गे मानी तोरा हम गोर लागि के कहै छियौ तू हमरा ओकरा से छुट्टा पत्तर करा दे हम नहीं रहबो ओकरा घर में बुझली ही? गे बेटी गे केना बात करै छे? केना तोरा छुट्टा पत्तर करा दियौ? गे हम केना रहिए ओकरा घर में? ओकर घर जे देखबही नहीं तो ओकरा घर में थूको फेंक के नहीं मन करे आ ओकर महतार जे के बुढ़िया ओकरा देख के तो हमरा मन होइया कि उल्टी कर दी। गे बेटी गे छुट्टा पत्तर करनाइ कोनो भारी बात न होय हम करा देबै लेकिन एते जल्दी जे दुनू गोड़ामे से छुट्टा पत्तर करा देब की सोचतै गाँव समाजके लोक कि एकरा बेटीमे गड़बड़ी छलै एकर बेटिए छलै एहन ओहन। बुझली बेटीके दाग लागि जेतौ। एना कर जब तेहने बात है तऽ हम मेहमानसँ गप करै छी आ कहै छी हमरा बेटीके लऽ कऽ शहर बाजारमे यहाँ रहू। तू टेंशन नहीं ले बेटी। ठीक है अपनो मन के तू तसल्ली मेटा ले कैला कि वो अपना मतार के छोड़ के नहीं जाए वाला हो कतौ। एगो मरबा तू काटि देतौ जेकरा सूट बूट से लऽ कऽ जमदार पैट तकली के खर्चा हम तिरै छियै हमरा टुकड़ा पर पड़ै से हमर बात केना काटि देलियै? अच्छा ठीक है माई जो तू बात कर गत। माई आबै छी कनी जल्दी आ ना। बोल न, कैल बोलेलही? कोनो काम छौ? माय, जरूरी बात करे के छलै तो यार बोलेलियो बा। हाँ तो बोल न, कोन जरूरी बात हो? ये माय, हम ई सोचलियो बा कि हम बियाह करी। बियाह करै छियै? रे बेटा, बियाह शादी करऽ के लागी थोड़ी न भागल जाइ छै। हम बुझै छियै आब तू जर जवान भऽ गेली, बियाह करे वाला भऽ गेली, लेकिन घर के स्थिति तू तऽ जानिते छिही नहि? हम बुझै छियौ कि घरके स्थिति एहन, बियाहो तऽ करऽ पड़तै नहि? आ बियाह शादी कऽ लेबो तोरे काम ताममे हाथ बटेतौ नहि? से बात हम बुझलियै। पहिले कतहु काम धन्धा कर, पैसा कौड़ी कमा, जे कर्जा बर्जा सब छै ओकरा फरिया हरिया ले, घर दुआर बढ़िआँसँ बना ले, तब शादी बियाह करिह। घरमे जे कनिया अयतै तऽ इएह टुटली मरैयामे रहतै? आइ काल्हिके लड़की सब केहन छै से नहि जानै छिही? आँय गे माय, बात तऽ तू ठीके कहै छी, मगर आब तू बूढ़ भऽ गेलही, कते गोढ़ा झरकेबही तू? तोरे लागी ने कहै छी कि बियाह शादी कऽ लेब हम। आ रहि गेलै बात कर्जा बर्जाके, केहन केहन रहीसके कर्जा बर्जा रहै है माय, कमा खटा के सधा लेबै सब है। आब हम ऐसा घड़ी तोरा कथी कहबो बेटा, तोहर जे मन जेना नीक लागै छौ, ठीक लागै छौ, कर। देखी माय, ई दुनिया में सब कुछ बर्दाश्त कर सकै छी, मगर तोहर दुख हमरा नहीं बर्दाश्त होइए। तू नान्हे टा से हमरा पोसले पालले, संघर्ष कऽ के एते टा के केले। बबलू, हमरा बुझाइ छै जे हम अगला जन्ममे एहन कोन नीक कर्म केलियै जे तोरा सनके राम बेटा हमरा कोखिसँ जन्म लेलकै। आइ काल्हि कहाँ ककरो नसीबमे एहन बेटा रहै छै। हे भगवान, हमर बेटा की सोचि कऽ बियाह केलकै जे माय बूढ़ भऽ गेलै, बूढ़मे हाथ गोर झरका कऽ खाइ छै, घरमे बियाह कऽ कऽ घरवालीके लाबि देबै तऽ मायके सुख देतै, लेकिन केहन भऽ गेल हमर पुतहुआ से नहि छै। आइ तक तऽ कहियो सुख नहि पेलियै ओकरा हाथसँ। बेटो हमर करू तऽ करू कथी, ओ घरवाली लऽ कऽ मजबूर बेबस छै। केकरा सुनाउ हम अपन दुख भरी कहानी? नहि कोनो बात, जले बूढ़ शरीरमे जान छै, मरि जरि कऽ तऽ करबे करबै, लेकिन सबटा गलती भगवानके छै, केहन हमर नसीब लिख देलकै। हे प्रभु। गेलियै से कहूँ रौद लागल गा ओहिमे अखाड़ साउनके महीनामे। ये काकी आई गए, खस केना पड़ली गा? कथी कहबै बेटा, लेकिन धरफड़ा कऽ खसि पड़लियै, बहुते भारी छै ने ई जरना। आइ काकी, एगो बात कहता, तोहर शरीर रहि गेलौ जरना उठाबऽ वाला, से चोरी में गेल छल उठाबऽ के लागी? आँय, आ बेटा कतऽ गेल हौ? हमहूँ बुझै छी हमर शरीर नहि छै उठाबऽ वाला, लेकिन हम अपना मनसँ थोड़ी ने उठाबै छी। तऽ कथी तोहर बेटा कहै होइ छी करे के लागी? कह तऽ कनी। बेटा नहि है भगवान, बेटा तऽ हमर राम सनके है, बेटा केना करतै? हे भगवान, जकरा के बेटा पुतोह रहतै घर में तकरा बूढ़ अवस्था में एहन काम सब करऽ पड़ता है? आँय, कि तोहर काम रहि गेल आब घर में बैठ के खाय के, कि चोरी में काम करे वाला शरीर हो? हमर बेटा की करतै? हमर बेटा तऽ घरवालीके बसमे छै, नहि तऽ हमर बेटा ई दुख देख सकतियै? हमरे खुशीके लागी बियाह केलकै अपन खुशी त्यागि कऽ आ सेहो नसीबमे नहि छै। अच्छा चल चल, हम जाय आबै छी। चल उठ। नीके रहितियै, बार बार के समझैते कि चल हम उठा लै छी। बुढ़िया नहि चल, हम हमरा क्षेत्र आब स्कूल होतै, चल हम घर पर आबै छी, चल। एते भारी लगे, बाहो बा, तब केना तू बैठ के चोरी में से गई? रौदा कते छै ने, देखै छी।